सजमन, हमर सजमन, माय के रे बाप। हम चोरनिया काने छला, तोरा शरम विचार नहीं होगा? रुपया में तोरा लुत्ती ले गेला, बाजार खस पड़लो जब कुछ चोरनिया के घरे घरे से चोरा के लावे ना। चुनमुनिया माय छथिन, कहलिए कि चलथिन ने गहूम पीसबै ले। बुझा कतऽ गेलैया? घर में नहीं है। के दाई, के दाई, अते बड़का बड़का कदुआ! म्या गई म्या, 10 दिन पहले आयल छलै तऽ कदुआ छेबे नहि छलैया। ओ बुझाय 10 दिन से नहि एलियै हन ना, तब कदुआ बहर गेल हेतै। कोई हैबो नहीं है घर अंगना में। एकटा काज करै छी, कदुआ के तर के लो जाइ छी आ केकरो मालूमो नहीं चलत। टुटबो नहीं करैया। आहाहाहा। नहीं तऽ नहीं, 2 किलो से बेसी वजन होते कदुआ के। ई तऽ हमर 3-4 दिन से ज्यादा चल जेतै। देखै छी, कोई है नहीं ना अंगना घर में। देख लेते तऽ 10 टा गाड़ी पढ़त। बाप रे लेकिन बाप। बुढ़बा कतऽ से चललै से नहीं जाने। के छी बौआ? हम छी कका। आय? हम छी अथी ढोरबा के पुतौ। ढोरबा के पुतौ? चले से नहीं जाने। हाँ बाबूजी। कथी चोरी ने छ? कहाँ कुछो। आय? ना कुछो। ई उजरका कथी है? उजर का? हाँ? ब्लाउज के बाय छलैया। ब्लाउज के बाय रहलिया? हाँ। कथी हो, देखे कहाँ छियो? कुछो है बाबूजी, ए, कुछो कथी हो, देखे छियो? बाप रे बाप, हम भोला बाबा के चढ़ाना रहलिया मारने। बाबूजी। आ, कथी बाबूजी कहै छै? आँय? कहलियै कि एकटा चोरी कऽ दे तऽ हमरा बाबूजी कहै छै। गलती भऽ गेलै हमरा से। हमर सच में ला। ना ना बाबूजी, दऽ देथिन ना। नहीं जा। हाँ, वो एक सच में छै, उ तोड़ लेब अहाँ। अभी भोला बाबा के हम नहीं चढ़ेलियै तो हमरा सच में चोरा के ला जेबे। बाबूजी, सुनथिन ना, दऽ जे नहीं से कऽ देबू तोरा हम सजमन। कि मैं कि मैं हमर सजमन छोड़। ना मैं काम नहीं नहीं चले। नहीं, जे नहीं से कऽ देबू। एक कदुआ तो तोड़ लेली हन। हाँ। लेकिन लऽ के जेबै में तस लऽ के चल जेबे। छोड़ हमर सजमन, हमर सजमन, माय के रे बाप रे बाप, भने तो दाँत टूटलो, हम चल लियो। रे दादा, रे दादा, हमर डार छोड़ देला। आइ हमर सजमन चोरा के गेलै एकरा जे निश्चय कऽ देबै। है कतऽ छियै? बाप रे बाप, जे हमर सजमन चोर के लागल एकरा कछबी भऽ जेतै। हाय ब्रिज के बिया हम आनि के रहलियै रोपने, कतऽ कतऽ से नहि खा जानि के हम देलियै तो हमर सजमन भेला। आइ हमर सजमन काटि के लगला, कठगोला भऽ जेतौ तोरा। हमर सजमन जे काटि के लऽ जेबै से हमर डार तोड़ि देलक। हौ बाबू, हौ बाबू, आइ कतऽ गेलियै चुनमुनिया गे? सजमन तोड़ि के लागल गे, गे हमर डारे तोड़ि देलक। बुझाइ हमरा घर में सब मरि गेलै, केओ नहि सुनी है हमरा घर में एको रति नहि। आइ देखै छियै, बाप रे बाप। कथी भऽ गेला के एना बिनबिनाइ छै करे? आइ बिनबिनाइ छी, हमर डार तोड़ि कथी देलक। भेला बाबू? के सजमन काटि के लागल। हम के लागल सजमन काटि कऽ? लागल काट के। आइ के? के लगेला? हाँ। डरवा के पुतोह। के दाई ना धोछी आइल आंगना में तऽ सजमनि काट के लगे ना। हमरा- कत छलियै? आ हमरा मारि देलक। गे my, सुन ना, कथी कहै छौ? ई सजमन जे तोड़ के लागल, चल रे एकरा के घरे। ओकरा हम छोड़ के ना देबै। एक बड़का सजमनि देखता हम भोला बाबा के कबला कम छलै जे हम चढ़ाएब काट के। से देख हमरा कते जब अच्छा जलैया। तू कतऽ गेल ले गे गे बुढ़िया सब तोरे कर। बाबू, छोड़ ना, बथानी में गेल छलै माय। अगना छोड़ में दह ना। तोरा कहने रहली अगना में रह आ तू हमरा मारि खिबा देले। हाई ब्रिज के बियान के रहले सजमन रोपने। बाजार खसबा तऽ हम थोड़े बुझल जे उ धोछी आए तऽ चोरनिया जो काट के लऽ के चलि जेतै, हम घर द्वार छोड़ के नहि जाउ कहीं आँय? सब बात छोड़ बाबू, चलो ओकरा घरे चलो ना। हम ओहि घरे जाइ छी तोरे लके सजमनि। हाँ। चल तऽ। आ एकरा साफ खानदान के हल देबै हम। एकरा एते जब अच्छा जाइ के घर से लग जे हमर हमर घरवाली चलि गेल, नहि चलि गेल से नहि जान। आँय, ओना के कहलियै हम अपना कनिया के कि हटिया पे से हम सब कुछ लऽ एबै आ कहाँ चलि गेल, नहि चलि गेल से नहि जान। घरो में जायत हमरा डर लगै है। आँय, घर दुआर खुलल आइयो है। आबि गेली हम। आबि गेलियै? हाँ। सस्ता चलि गेली छला। आइयो चुनमुनिया काके लग गेल छलियै हम। ओ। हाँ। ई सजमन, ई सजमन ककरा से लऽ एलियै ये? सजमन? हाँ। कहलियै कि सब्जी वाले नहि छै? हाँ। टोला में आबै छै तऽ सब्जी बेचला, ओकरे से हम कीन लेलियै हन। हाँ। कहने छलियै अहाँके कि काल्हि खुना हाट लगतै, हाट पे से सारा सब्जी आनि देब, तैयो अहाँ जबरदस्ती उठा गेलै। यौ। रुपैआ कतौ बचतै तऽ चत्ता से ने लायल जेतै। सुनू ने, आँय? कथी कहै छी, हटिया पे एहन ताजा कदुआ कतौ नहि मिलत। हाँ, बुझलियै ई ना? ताजा है। तऽ ताजा काल्हि नहि है बना तऽ कथी है? खिच्चा है, तुरंते भऽ जायत। हमर बात तऽ सुनबे नहि करत ई, हमेशा अपने बात पे अड़ल रहत। आँय, 2 रुपैआ महगा देन होतै, बुझै यौ, छियै। हटिया नहि तोरा जे नहि से कऽ देबो। आइ, ई जा, देखो कि काहे से जा जा काकी। ये कदुआ छै हमरा, कहै छै हमर है कन। तू कोन के हम चोरनिया काने छला? तोरा शरम विचार नहीं होगा? रुपैया में तोरा लुत्ती ले गेला, बाजार खस पड़लो जब कुछ चोरनिया के घरे घरे से चोरा के लावे ना। हे हे काकी, एना किया सरापै छी? आखिर बात की हम कुछ समझ लिए के नहि। केकरो खेत में देख देखतो तोहरा आलू को ना त आलू खोल के लए तो कत देखतो केकरो खेत में ना। हाँ। कोबी रोपल त कोबी काट के लए तो आ हमरा घाटी पर देखता हमरा अथी पर छलकन लटकैले छली, हमरा भोला बाबा के कबला छली केने आ तभी हमरा कदुआ काट के चोरा के चलि आयल। देख लिया। मुरली धरने छलै। खबरदार चुनमुनिया काकी, हैं? अपन जीते दुआरे हम अहाँके नहि कुछ कहने हाँ, छी। अपन छी। हमर घरवाली हो ने, हाँ, तऽ के हैं? हन? सब कुछ हम अपने अपना के हाँ, पूर्ति करै छी, आ कहने तैयो छै। हमर कनिया के कहै छी अहाँ चोरनी चोरनी अथी। चोरनी आके एनते नहीं दिन गुजारा करत रहे। ए, चोरिया करत करत जी दिन पकड़ जाए। के घीच ले, हम ज्यादा नहीं अथी करब। फेर हमरा सुनू ना। सब लगेल कर। ए, सुनू ना। चोर नहीं छी। रे छोरा, तोहर कनि हमर डाँड़ के हड्डी तोड़ि देलक। डाँड़ के। अभी हम फोटो स्टेट कराबऽ देबू तोरा, सात खानदान के हेल देबू हम। सनक तर गेला तू, सनक गेला। हम सनक गेल छियै। हमर कनिया तोरा हड्डी तोड़ देलका हो? पूछ ले। हैं? या देख तो ले। समझावे नहीं छह? आय देखा था लय धय है, अभी अभी डर नहीं भर है ककरो अंगना में जाके फंसते सजमन। बेसी हमरा चोरी ना, ठीक ना? सजमन के सब काट के ले ले से बुझ राखू। कथी सुनै छी ई सब? कथी कहै? सच है बात है ई? हैं? आय आन दिन तक कहियो नहीं आबै छलै कन, आइ उलन दै आइलन। आखिर बात की है, सब सब बताउ तो हमरा। हाँ यौ, कहलियै कि हम ने चुनमुनिया काकी के तऽ गेल छलियै ने तो गाछ में दूटा सजमनि छलै फड़ल, तऽ देख के हमरा लोभ लागि गेलै। हाँ। ओहि दुआरे हम एकटा सजमनि तोड़ के लऽ एलियै। मारबा। हाँ। तो ओकर घर के सजमन तोड़ के लऽ एली घर पर से? हाँ। हे भगवान, सब कुछ हम तोरा से पूर्ति कऽ के ला ला के दै छ, तैयो तू चोरी कर अथी करै छै? हैं? यो अति खिच्चा सजमनि छलै, हमरा लोभ लागि गेलै देख के तऽ तोड़ देली हम। तब बेस्ती बेस्ती तू करवा के रखत रहै छै। कथी ओने अथी करै छी? कथी भेलौ? हाँ। ओ नन्ना लुसर फुसर कर हमरा पहिले एने जवाब कर। आ हड्डी तोड़ि देलकै हड्डी। आ हमरा घर वाला के इलाज करबे पड़तौ तोरा से। फोटो स्टेट कराबी, फोटो स्टेट। हो जा, इलाज करब, हमर बाप के नाम करबे हम। जे भेलै से भेलै हे, आ ओकरा भूलि जइयो, भूलि जइयो। देखियौ, लोभ लालच लगलै तऽ ओ तोड़ि के खा लेल, कह के खा ले। कते हमरा कऽ देलक। हाँ, तू कमाई नहीं छह सुन। ना, तऽ हम सब नहि लेडीज छियै, हम सब कहाँ ओना करै लए जाइ छै? छुछु मर जेतौ छुछु आइ ना। अहाँ भेलियै आब बूढ़ बुजुर्ग भेलियै, बुझे समझे वाला भेलियै। आँय, ई सब सुनू ना। अथी भेलै ना। ए छना, हाँ काका। हमर डाँड़ के फोटो स्टेट करबो नहि तऽ सार तोरा खैन देबो तऽ। इलाज के पैसा लगतै, किया नहि देतै? ओकर बाप देतै। ठीक है काकी, जे खर्चा बर्चा लगतै ने काका के, हम करवा देबै। ए मौगी, कदुआ का रखने छी? दी कदुआ। ओतऽ दै छी। दी कदुआ, लऽ के जेतै। बाप रे बाप। बाप रे बाप, ना कानी टकावे वाला काम करत रहे। की कदुआ देबे? एखन हम कदुआ लऽ के की करब? आइ जे ओकरा मन छलै, खाही के मन छलै तऽ हमरा से मांगली तऽ हाँ काकी, हाँ माय, हमरा कदुआ दे, तऽ हम दितियै तोड़ि के। आइ आ ई सुनू चोरी ना। जे करल के तऽ ई नाम तऽ भऽ गेलै चोरनी। आ सुनू ने। की? आ हम कहलियै तऽ हमरा एना कऽ के मारि देलक। बुझक तऽ बूढ़ सूढ़ के तऽ नहि माफ बुझक जा। कुछो। जा, जे भेलै से भेलै, ला। राखि ले कदुआ। दे दे। हमरा एगो कदुआ छै ने, हम ओएह काट के भोला बाबा के चढ़ा देबै। चढ़ा देबै। दाही बहुत छुछुनरी के खेतौ आ चोरनी तऽ भए गेलौ। एना जे करतौ तऽ चोरिये के नाम न लगतौ। काकी, माफ कऽ देथिन ना हमरा। ठीक है। हमरा हॉस्पिटल में एक एक रुपया दऽ दी है। हो कर। फोटो स्टेट कराबऽ चाहै छी। चल जा गो भाई, तो चीज हम पूर्ति कऽ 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 दै छौ, तैयो तू चोरी वाला काज कर छै? माफ कऽ दियौ ना। माफ कऽ दियौ। आइ ओकरा गेली घर चोरी करे, काल्हि ओकरा घर चलि जइयै, भरि गाँव के लोग एते उल्हन परसन दै लए, ई ठीक वाला बात हो? कतौ नहि जेबै, अपने घर में लगा दियौ सब्जी के गाछ। जेकरा नहि ला के दही ओ एहन काज करे, तोरा हम सब कुछ लाबै छी तैयो तू बेस्ती वाला काज करे। जो घर, सब कुछ ला के दै छियौ हम। बाप रे, ओना के हम तोरा कहि देने छियौ के हाथ लगतै तऽ हम सारा सामान ला के देबो, आ से चोरी वाला काज करे छै। हमरा से गलती भऽ गेलै, आइ के बाद एहन गलती हम नहि करब। हमरा अहाँ से मार खाय के कोनो शौक नहीं है। हाँ जाओ, समझदार ही रहती रहा तऽ नहि जेती रहा चोरी बात करे। बात पे खाली कूट दै छी का? कूट दै छी का?